खियहा बालमा मुजफ्फरपुर के लीची खुआ द बालमा हो खुआ द बालमा मुजफ्फरपुर के लीची। आबि गेल आबि गेल लीची वाला लीची वाला लीची वाला मीठगर वाला लीची है नमन चूस से कम नहीं है। जीजा जे है साली के लेल खरीदै छै, साली जिला के लेल खरीदै छै, मर्दा मौगी के लेल खरीदै छै, मौगी मर्दवा के लेल खरीदै छै। आबू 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 आबि गेल लीची वाला लीची वाला लीची वाला लीची। हमर कोनो जे है मिठाई से कम नहीं है। रसगुल्ला है रसगुल्ला, मुँह में दैते जाय जखने खेबै मन हरियर भऽ जायत। अहाँके सुखल देह के जे फुला के फुफना के मोट कऽ देतै। आबि जाउ आबि जाउ रसगुल्ला वाला लीची, एक से बढ़ि कऽ एक विटामिनदार लीची छै, मुजफ्फरपुर के लीची छै। आबि जाउ आबि जाउ आबि जाउ जाउ जखने कनिया रुसि रहतै ओकरा खिया दियौ लीची, खुश भऽ देथिन। आय कैसे छै यौ? कैसे है? हाँ। अरे सामान पहले देख लियौ, आ सामान देखला के बाद अहाँ सब जे है दाम करू, तकर बाद अहाँ सब खा कऽ देखियौ। लीची जे खरीदै छियै तऽ घरमे एकोटा पाइ छै नहि तऽ लीची कतऽसँ लेबै? हँ, अहाँ चुपचाप रहू ने। हमर ई हुस्नके जवानी कहिया काम अतै? मोबाइलमे रिचार्ज कराबै लेल अबै छै काम आओर निमन निमन चरक के पट्टा के निक निक। आ की भेल यै? की भेल? की बतिया छी दुनू आदमी? नहीं, किछु नहि, किछु नहि। खाय से मतलब। हाँ, आबि जाओ आबि जाओ, लीची देखियौ कते सुंदर है। मुजफ्फरपुर के लीची रसगुल्ला से बढ़ के है, चॉकलेट से कम नहीं है। मुंह में दैते अहाँके मुंह में पानी आबि जायत, बुझलियै? खाय के बाद नानी याद आबि जायत। बड़ नीक लीची वाला छियै हम। तऽ की लेबै, कते लेबै से कहू। बुझली कि नहि बुझली? केना दै छियै? कते लेबै? पहिले पैसा तऽ बजियौ। अहाँके कहै के कोन बात है केना दै छियै? हाँ। अरे यहाँ कहबै तऽ पूरा छिट्टा हम दऽ देबै, बुझलियै? दाम नहि पुछियौ, बुझलियै? नहि बुझलियै? पहिले खा कऽ देखियौ ठीक माल छै, कते हम देखै नीक है छियौ से। पहिले। देखियौ तऽ भौजी। एहि इलाका के हम नामी गामी लुच्ची वाला छियै। बराबर अबै थबू। अरे जते लोक लै है से हमरे से लै है लुच्ची। हाँ। बुझलियै? आ फोन कऽ के बजाबै है तऽ ओकरा घर तक पहुंचा दै छियै। सुन लाली। हाँ। ई सब जे है से काँच काँच है, ई सब देखै छियै पक्कल है ललका सब। अरे देखे में न कांच लगै है, है जखने मुंह में देबै तऽ मीठ लगतै। हाँ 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 बुझलियै? निकालू ने एमहर से। एम्हर से खाय से निकालबै। मतलब राखू ने तऽ काँच आ पाकल देखै छी। सुंदर सुंदर लुच्ची वाला है, देख लियौ। बड़ नीक छै। लुच्ची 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 लुच्ची। हाँ हाँ, खाओ का देखियौ, पहिले पसंद करियौ तब ने दाम होतै। खा के देखै छियै की? हाँ हे हे। आइयो। आय। मुजफ्फरेपुर से आबै छो? मुजफ्फरपुर के जे है नामी गामी लुच्ची होइ छै। हाँ। बुझलियै? हमहूँ सब सुनै छी। हाँ, ई सेवा जे है 24 घंटा उपलब्ध छै। कखनो यहाँ खोजबै 12 बजे रातिमे हाँ। तऽ लुच्ची अहाँके घर तक पहुँच जायत, बुझलहुँ? किया तऽ हमर मोबाइल हमेशा खुलल रहै है। हैया ई लिअ, देख बहुते लाल छै, देखियौ। खा के देखियौ ने। लाल से नहीं होइ है, बुझलियै कि नहि बुझलियै? ओहि तऽ खट्टा लगै छौ। छू के गुद्दा देखे। कहली हन पहिले आँय? अहाँके तऽ- खट्टा लगै छौ। खट्टा केना लगतै? पहिले जे अहाँ दिल साफ कऽ के खाउ लुच्ची, मीठ लगै है। लुच्ची खा लेल दिल साफ करे कहते हो? हाँ। ई। सबसे पहिले तऽ भावना के देखियौ, भावना के। छो कहू, लेकिन बड मीठ ये के लीची। अरे हम तऽ कहलियै हमरा कहै छी। जा। खाओ खाओ, अरे अपने है संपत्ति, बुझलियै? कोई दिक्कत नहीं है, बुझली? दुनू गोरे जते मन हुआ तते खाओ। ठीक है लाली, है बड नीक लीची छै। छै ने? चीनियो से बढ़ि कऽ मीठ छै। अहाँ चुपचाप खाउ ने। बुझलियै? आ लेकिन बड़ी मस्त मस्त देखऽ देखियौ में ने लगै कते छौ। नीक लागै छै के? देखैमे। लीची। बाप रे, हम तऽ कहलियै हमरा कहै छी। दूर जाउ। खाओ खाओ। बुच्ची, एहिमे से लिअ ने। ये हाँ। कहू ने। कुछो कहू, खोआ जकी लगैया के? लीची। बाप रे, हमरा मन भेल कि हमरा कहै छी। बक आ ये हाँ। कितने निमन एकर स्वाद है। केकरा में? लीची के। बाप रे, हमरा तऽ बुझल कि हमरा कहै छी। हाय, अहाँके स्वाद हम किया चिखबो? आइयो। हाँ। अहाँ इहे एकेटा काम काज करै छियै कि और किछु करै छियै? अरे धन्ना तऽ बहुते करै छै। अखनी लुच्चीके टाइम है तऽ लुच्ची बेचै छियै, तकर बाद आम एतै तऽ मालदह, किशनभोग, बम्बई सब बेचबै। हँ। बुझलियै? एकटा बात कहू? हाँ। अहाँके जे मोच यऽ ने, हाँ। कटिनगर, हाँ। आधा आधा वाला, हाँ, हमरा बड़ नीक लगैया। बाप रे, इएह तऽ हम कहै छलहुँ कि हमरा जे है कोइ पसन्द कऽ लितै तऽ बड्ड नीक रहितै। आइहे। हाँ। अहाँके ई स्किन जे है ना, बाप रे बाप, हाथ मस्त नहि अइ। मस्त लगैया। गुदगुदी लगैया। गुदगुदी लगैया। ओ। आइए। हाँ। हमरा ना ऐसन मोच के आदमी बड़ पसंद है। आ हमहूँ जे कोनो जे है छोट मोट सैलूनमे जाकऽ नहि मोछ बनाबै छियै, बुझलियै? तऽ कतऽ बनबै छियै? कटिंग सैलून वाला में जाकऽ मोछ के ड्रेसिंग कराबै छियै, बुझलियै? देखै छियै, सेविंग कटेलियै हन। हाँ। आ मोछ के कितना डिजाइन नीक बनेलियै हन। ये बड़ नीक लगैया। नहि नहि, छुइए हमरा। की भऽ गेल? गुदगुदी होइए। दूर जाउ। आइए। हाँ। ई नहि कुछो बोलै छथिन ई घोघ वाली? ओ हमर भौजी छथिन। भौजी छथिन? हाँ। प्रणाम। प्रणाम। ये नीक लगैया ने लुच्ची? बहुते सुंदर लगै छै, चिनियो से नीक। तारीफ देखियौ हे लुच्ची के। छोड़ू ने, हमर भाउज छथिन। बाबूजी है अहाँके, कोनो दिक्कत आइए। नहीं है, पुरनो मिठाई खाए के सुनू ना। चाही। आँय? एते सुंदर अहाँके ई बॉडी है, कपड़ा निमन किया नहीं पहिन के बाप एलहुँ? रे, गर्मी दुआरे खोल लै छियै, नहीं तऽ हमर बॉडी जे है सलमान खान से कम नहीं है। ठीके सुनू ने। कहलहुँ। यौ। हाँ। एम्हरो देखियौ ने, ओम्हरे खाली कल। बाप रे, कहू ने ये। हे, अहाँके लीची बड्ड नीक है। ई तऽ रसगुल्ला सब बढ़ि कऽ लगै है। रसगुल्ला। लालमोहन नहि होइ छै? हाँ। काला काला। अरे, हमर सब दिल बढ़ि देखियौ कऽ होइ कते छै। मीठ है से। ये सुनू ने। हमर दिल तऽ कहलियै जे अपने सब जे है हाँ। नंबर जे दऽ दितियै, बुझलियै? हाँ। तऽ बड़ नीक रहितै। नंबर दऽ देती? हाँ। अहाँके? हाँ। अरे, नंबर दिया से ई होता है कि नंबर के आदान प्रदान जे भऽ जाइ है तऽ हमर नंबर अहाँके पास चलि जायत आ अहाँके नंबर हमरा पास चलि जायत, तऽ एना में जे है प्यार मोहब्बत बढ़ै है आगे, बुझलियै? एहिके बाद रिश्तो बढ़ै छै। हाँ। आ जखनी ठीके अहाँ कहलियै लीची ये। मंगबै तखन लीची अहाँके पहुँच जायत घर पर, बुझलियै? हाँ। हाँ। ठीक। ताहि दुआरे कहलहुँ। एहन आदमी तऽ हमरा कहियो नहि मिलल छलै, तते सुन्दर अहाँ आदमी छी। भौजी। की अरे, कहू ने? आदमी ई आदमी दोसर ने किस्म। बड़ नीक छथिन, बड़ के कहै छियै, नीक। बड्ड सुन्दर छै। ठीके छियै, ठीक, बुझलियै? तऽ कथी नंबर दिया कहै छलियै नंबर ने? नंबर, हाँ। तऽ लिअ नंबर ने। दऽ दियौ। लिअ ने। आ सुनू ने बुच्ची, जेहने हिनकर लीची मीठ छै तेहने हिनकर आवाजो मीठ लगै छै। बाप ये। रे, कुमार सानू के टू कॉपी गबै छियै हम, बुझलियै? तऽ सुनू ने। हाँ। तऽ नंबर लऽ लिअ ने। नंबर तऽ लाउ ने, तऽ लऽ लिअ ने। लाउ ने, तऽ लिअ ने। लाउ ने, तऽ लिअ ने। लाउ ने, तऽ दिअ ने पहिले, तब लिअ। ये नंबर हाथ में दिए वाला चीज नहीं है, कोनो कागज में लिख कर दियू ने। दियौ? हाँ। कागज तऽ एतऽ नहि छै। हैं? याद कऽ लिअ ने। हाँ, तऽ याद कर ली, तऽ बताउ की नंबर है? 91 99। 91 99। 99 95। 99 95। 12 14। 12 14। हाँ। रुकू रुकू रुकू, आब जे है अहाँके दूटा लुच्ची भऽ गेलै हन, बचल है, एकरा लऽ लिअ। आब भऽ गेल सैकड़ा। 50 गो यहाँ खेलियै, 50 गो ई खेलखिन, बुझलियै? आब 150 रुपया जल्दी हमरा दऽ दिअ। धोती के धोती के धोती खाता ले लीची, अब कते से दही पाइल कर हां? हैं, हम अकेले खेलिए ये जे हैं, आ तू ना खेलिए? ए, जल्दी लाओ, जल्दी, पैसा लेट होइया। पहिले निकल घर में एक आ तू खेलिए, पैसा दे। पैसा दे, पैसा दे। हम हम जेना अकेले खेलिए तेना हमरा अकेले बमकल जाइ छै। अकेले खेलिए, अकेले की खेलिए। अहाँ सब हल्ला गुल्ला करऽ ला आपस किछु में? नहीं, किछु नहीं। नहीं, कुछो करै छी। किछु नहि। जल्दी लाओ ना, हमरा आगा बढ़े के है। कहलहुँ हाँ। कि प्यार मोहब्बत में लीची के पाइयो लेबै। ए हट हट हट, बुझी ना, बुझी। हट। बुझी बुझी। पहले पाई ला पाई, तब डरमो के बाद में करिया, आ काल लगबै तो फिर करिया मोहब्बत। बुझी। धंधा के समय में प्यार मोहब्बत नहीं होइ छै। तो खेलिए तो दही ना। तू क्या कहली खाइला? तू कहली ना खाइला से पहले? कहलिए तैसे की। हां, तो कहली तो हमरा नहीं छपा। हाँ, 50 टका लिए, 50 टका तो दही। हमरा नहीं ए है। ए, पहले हाँ, दे 50 दिया। टका हाँ, नहीं दे। छै, तू कहली जे हम प्यारे मोहब्बत पर खा, खा ले ना यार, खा ले यार। लेट हो जाली, पाई दे पहले। दही आधा का पैसा दही। हाँ, तू हम दही तो नहीं पहिले। जानै छी। हमरा नहीं छपाई, हम पहिले ओ। कहलियो हमरा नहीं छपाई। चुप ना। चुप ना, चुप ना। ओ हां। पाइ नहीं छै। ए, हमर 900 के चश्मा आयो। चला, 900 के 400 के चला। केहन होइ छै से? 900 के चश्मा आयो, हमरा बैग में मोबाइल मंगनी के आया, मंगनी के। हमर पटवा उटवा सब एही में आयो, ओते दाम हम पर छोड़ दे पर। छोड़ एकरा। बुझी आब कहने दे ना हमर फ्री के सामान मामला। सब। फ्री के हाय लुच्ची बहुत। साइकिल चला, साइकिल चला। हल्ला को के लुच्ची बेच, हल्लो के बजा चली बोल। हमरा नहीं होया बेचल। नहीं हम नहीं कहियो बेचै बेचने छी लीची। खे आबे लुच्ची बेचे नहीं आबे हो? हां। नहीं, हम बेचने छियै कहियो ने, केना के हम देख बेचबै, आँय? कॉपी से वाली जल्दी पकड़, जल्दी पकड़। हाँ, रुका ना, रुका ना। हैंडल घुमा दे, चल। आ सबके हाथ के पकड़ी लगा तो चिनिया टू जरूर टू सुनिए, खेलिए। कहली ना जे ओकरा खाही पहिले से पहिले कहू ना, आँय? तू बोले, जल्दी बोल ना। बेचै छी आओ, केना केना करै छौ बोलै। हां, बना बना। लीची लिया ये। हां, बोला। मुजफ्फरपुर के लीची लिया ये, वो चल। मीठा लीची। ये मीठा मीठा लीची लिया ये। देखलिए अहाँ सब? जा जा लिया लीची। ए मोहब्बत के लीची कते महंगा पड़ै छै। खाओ लीची। आय। अहिना चाहे लड़की सब फ्री में सामान खा ली। आबै जा जा लिया। देखियो, भोगते रह, भोगैत रहले हन। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।